जब तक हम नहीं जी कोनो काज में तब तक अहाँ के कोनो काज नहीं शुद्ध होय है ना। हाँ त अकेला हम की करू, की करू, कपार फोड़ लू। आइयो तो सब काम हम ही करी मौगी मेहर भक, चोरियो चाचर देखो, घर द्वार देखो, कथी छै? आँय? ये कते मुश्किल से त देखलिए धान रोपलौं। आँय? आ जब उपजा के बेरी भेल, घर करे के बेरी भेल, तब घर में घुसिया जायब कि ओकरा जल्दी से समेट के अपन उ घर करब दाना। तो धान उन समट के मरद पुर के छै ना, अहाँ छे बाबूजी छथिन, ताहि में हमर कोन जरूरी छै? अरे बाबूजी अपन टीना लऽ लऽ के धाने नापतै। हाँ। आँय, अहाँ कनि पाँजे हमरा पकड़े ने चलब कि थ्रेसरिंग वाला के हम दैत चलबै। अकेला हमरा खरियान में भेज देलकै, आ अपने कतऽ रहि गेलै छौड़ा, हाँ नहीं से। ए, नीक से नाप, नीक से। बगी, हाँ। के जल्दी चल गए, बाबू अकेले परेशान भेल है। तो हम की करू? हैं? किया बाबू के देखी बाबू। हाँ, की भेलै हौ? की भेलै, हे? की भेलै? की भेलै रे? हम असगरे की की करू? वाह। या, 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 आबि गेलियै, आबि गेलियै। हमर धान लऽ लऽ के आउ ने उजरल करऽ, बुझलौ? हम अच्छा। जाइ छी ओतऽ। यानी कि हम धान न पबियै। हाँ, हाँ, नाप, नाप। अच्छा, ठीक छै, जाउ। गलत रहियै। भेलै हौ। ओतऽ देखैत रहियै, कुछो देख- अच्छा, ठीक छै बाबूजी, हम देखै छियै, हिनका के चिंता नहि करैके जरूरत छै। हम चलि एलियै ना। आ हम ओतऽ बैठल छी, तू देखैत रह। अच्छा, जाथुन ना, जाथुन हमरे। सबटा हमरा पर लागल है, देखू, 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 जेना कि बच्चा छियै, बुझबे नहि करै छियै। के दैया, के दैया, फैल गेलै। सबटा धान के बढ़िया से काटी करे के छै। भर। के दैया, के दैया, बड़ सुंदर धान एहि बेर भेल गऽ हमरा खेती में। आन बेर मरहन्ना भऽ जाइ छलै, लेकिन एहि बेर बड़ नीक उपजलै। जल्दी जल्दी दऽ कऽ। ले, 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 ले। मशीन खाली जाइ है, जल्दी दऽ कनी। देखियौ तऽ। दूसरा फसल नहि चलै, नहि चलै छै तऽ। आ गिन गिन कऽ। ये नापै है कि नहि है, अहाँ चिंता किया करै छियै? खड़ा भऽ के गिन गिन के राखल। देखियौ, हमरा पर तमसाइत रहै कि जे हम ठाढ़ रहै छियै, घर से बाहर एके रंग। की कहै छियै? की कहै छियै यौ? अरे जितना बात कही तितना बात गुजर गेल। कोनो काम नहि हमरा चैन से करऽ दे, कोनो काम नहि। की बात? की कहै छी यौ? की? जब धान कुतरिया होय में समय लगते अखन। हाँ। बुझलौ? देखै छियै पूरा कुतरिया होय में समय लगते कि नहि लगते? अच्छा, तब हाँ। तक अहाँ करू, घर पर जाओ आ खाना पीना बना के राखब। घर पर हम जाओ? हाँ, हम दुनू बापू तो अपन धान कुतरिया। आयो हम घर जाओ। हो ये खाना पीना बनबै ला नहि? हाँ। आ यह बात जहाँ के कहली गा आंगन में कि अहाँ दुनू बाप बेटा जाओ आ हम घरे खाना पीना बनाब, त केना हमरा पर तमसेलियै यौ? हे, हमरा सिखेबा अहाँ? हमरा सिखेबा? कथी तमसाउ? छाने छाने घर पर जाओ, खाना ओतऽ आउ, धान कुतरिया करबाओ, कथी कथी करू हम यौ? हमरा 4 गो टांग हाथ है कि 2 गो है? सीधी सीधी कह दै छी, जतबा बात कहलू ततबा बात मुझे ख्याल करू, हमरा नहि पाँच पर हेल करू कखनो। ओना हरदम हर बात में दबारल नहि करू, जाउ दबारल अहाँ। नहि करू। जाइ छी कि नहि? जाइ छी ना हम। बात करैया। जाउ खाना पीना छाने बना के राखू। खरियानी पर जाओ, छाने घर पर जाओ, खाना पीना बनाब। ई अपने कोनो बात कहू तऽ बड निमन, आ हम जे कोनो बात कहि दियौ तऽ हम बड खराब छी। बच्चा जी का हमरा दवाई आर दैत रहैया। बाप रे बाप बाबू। हाँ बौआ। लेकिन बहुत बड़का टेंशन आई कपार पर से हटला हौ। धाने लाइक के टेंशन छला, से धान कहिया कुतरिया हेतै नहि हेतै। से तऽ ठीके कहै छह। की कहै छह? इहो धान राखल राखल बोझा बैस मूसा सबटा फाड़ने जाइ छलै। आइ ट्रैक्टर वाला के बजेलियै, दख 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 दख, आ कुतरिया कराइए लेलहुँ। आब ई उबि के धान के। हाँ। आ खानो तऽ राम जी के इच्छा से बनि गेल हेतौ, खाना खा लेब दुनू बापू की। आ कहलियै बाबू तोरो उभे पड़ता बोरा में, उबि दिहऽ कनि, साथ दऽ दिहऽ हमरा, बस भऽ गेलै तब। आइ रौ हमरा बुते हेतौ? आँय उग न तू, हमरा आब डार काज नहि करै है। कम से कम बोरो में भरि भरि देबहक ने हौ। हाँ, से तऽ भरि दै छियौ। हाँ, तऽ भरा ने, भरा भरा बोरा में भरा, आ हम सबटा के उबि लेबऽ। भरा। बनेलो खीर पूरी तरकारी, भोकरत हेतै भैंसी पारी। बनेलो खीर पूरी तरकारी, भोकरत हेतै भैंसी पारी। आ कखन लऽ कऽ जेबै ओकरा चरबचौरी में, पूरा दिन बीत जाइया दौरा दौरी में, पूरा दिन बीत जाइया दौरा दौरी में। एक तऽ ठंडी के दिन छोट होइ छै, हाँ ऊपर से एकटा टांग हमर रहत घर, एकटा टांग खरियानी में कि चौरी में। कोनो काम जे हम ठीक से कर पैतो, कोनो काम। भोरे भोरे बर्तन धोला बैठली, घर वाला आले, चल बथा, चल खरियानी, चल खरियानी, चल खरियानी, उठा के लगा चल खरियानी। पीना बनो। आब घर आबि के खाना पीना बनेलहुँ हँ। आ तो हमे खाना पीना की तऽ खीर पूरी तरकारी। हम कहलियै नीकसँ बना दै छी, हमर ससुर जी घरवला खेथुन। आँय काम काज कथी सब दिन लगले रहै है, कहियो नीक नीक खायके चाही ना, नीको नीक खायके चाही। तरकारी भरि हो गेलै, देखो ओते देर भऽ गेलै हमरा अयला। खीर पूरी तरकारी हम बना लेलियै, लेकिन अखन तक एलखिन ओहो साहब बता खरियानी साहब अयथिन तऽ सवेरे सकाल खा लेतै गरमे गरमे। नहि बैसल छियै ना, बैसल छियै से अखन तक नहि एलियै कतौ से। हमरा सबके तऽ बोरा उठबैत उठबैत गाँड फाटल जाय आ तू मलार गाबैत रह बैस के। आइयो कथी हम बैठल छलियै? केहन बात बजै बाबूजी, किनको शर्म नहि लगैया? आँय बैठल छलियै हम घरमे के हम कामे करै छियै? हाय कोन काम करै छियै? या एगो खाना पीना में लागल छी। आ देखियौ ने खाना पीना में की बनेलियै गा? की बनेलियै? खीर आ पूरी आ तरकारी बना के राखू, हम कनि आबै छी, हम बोरा जा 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 यौ। धान के बोरा खरियानी में पड़ले छै। यौ। बौआ रे, एकटा पूरियो खा लेते तब ना। तोर के बाबू ओता खरियानी में पूरा धान रखले है कन बोरिया, ओता से उठा के आने के नहीं तो कोई लऽ के चल जेता फिर। चला बाबू धान उठा अरे ले ना छी। बौआ, कहलियो कि अते सुंदर से कन्या खीर पूरी तरकारी बनल के पहले खा लेना तब चलब, खेने रहबे तब ना मजबूत रहबे रे। ओ बाबू हो, खाए भर से नहीं रह, ओने खरियानी में धान के बोरा सब रखा ले कन, अगर कनको लेट भऽ जेतै तऽ कोई उठा के लऽ के चलि जेतै, फेर लैत रहिया। आ देख देख, खेने रहबे तब सकबे रे, चल ना करे खा ले यौ छी। सही कहै छथिन बाबूजी, सही कहै छथिन। आँय भरि दिन काम काज लगले रहे, पहिले खा लिअ तकर बाद जाउ। तऽ लाउ लाउ हाथे पर लाउ हमरा जल्दी से। हाथे पर? हाँ हाँ लाउ। यौ खा अरे लिअ ना। समय नहीं है बैठ के खाए वाला, लाउ ना हम कम से खाएब। कम खाना पीना तऽ आराम से खाओ बैठ कऽ। ओह, अरे अरे आराम धान से के खाओ बोरी ना। खरियानी में राखल, हम केना बैठ के खा लिए? निचैन भऽ के खाओ। अहाँके तऽ कुछ कहने चैन बेकार से खेबै हम, जब तक धान नहीं उगेतै तब तक नहीं खेबै। कते प्रेम से बनेलियै हम के, लाउ, हमर लाउ। घरवला ससुर अयथिन आ कते हड़बड़ाइ छै यहाँ बौआ पर रे। लाउ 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 जल्दी जल्दी अहूँके जे तऽ देखिया। नहि, अहूँके खिलाउ। अजीब हाल रहैया। लिअ आ बाबूजी के छोड़ दी, बाबूजी खा गए नहीं नहीं बाबू लाबा, जल्दी हमरो खा, लाबा, हाथे पर खा जल्दी से। खाइ छी, कते हड़बड़बै छी, लाबा ने कनिया। दुनू बाप बेटा तेहने है, तेहने है के देखो तऽ बैठ कऽ आराम से घर में स्वाद लऽ लऽ के खाइते तऽ नहि धरफड़ा धरफड़ा कऽ। आ देखै छ तोरे घर वाला हड़बड़ाइ छै, हम हड़बड़ाइ छी? हम तऽ चाहै छी बैठ अरे के खाइ। कनको लेट भऽ जेतै भाई, धान सबटा बोरी उठा के लऽ के भागि जेतै तोरा यौ बाप। खीर नीक बनल छै? हम्म। नीक छै ने तऽ हे, आउ ने, हे, आउ बैठू ने, बैठू। समय नहि है। हे, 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 बैठू। कनिया बड़ी निमन बनेने छ बाबू। अपने भैंस के दूध रुक के ना है बौआ, खीर। एकटा और खा ले। नहीं समय नहीं है यौ अबे कते धरफड़ाइ है, कते धरफड़ाइ है बुझ। हाँ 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 खाइयो नहीं। बुझ कते प्रेम से हम खीर पूरी तरकारी बनेलियै हँ, आ से एलै कहले बैठ कऽ खेतै ना, भूखायल है थाकल मारल है के, आ से न एल या हाथे पर खीर पूरी लेलकै आ चलि गेल रहलै। कौन धरफड़ा के कहूँ खाना पीना खेलकै या बैठ कऽ आराम से खैतै पीतै? आँय कहऽ तऽ धरफड़ा कऽ चलि गेलै, अंगना से निकलि गेलै। उ प्यार झाड़ि के चला, प्यार झाड़ि के चला। अब 10टा बोरी धान के और रहि गेलै हन। दुनू चलते बापूत छी रे, मिल के अब एकदम कते जोर जोर से चली से कहता। दुनू बापूत मिल के एकदम पूरा उ लेके एकदम चला चला। बाप रे, की भेलै बाबू हौ? बाप रे बाप, गिर गेलै गिर गेलै, केना गिरलक हौ? आँय, उठा ना, होश कऽ के उठा ना। अरे उठल नहीं, अरे गट्टा नहीं उठे, अरे बाप रे। गट्टा नहीं उठे, गट्टा में चोट लग गेलै हौ। अरे बाप रे बाप रे बाप, अरे पकड़ ना रे। तू तो हमरा फेरी में डाल देबा, फेरी में डाल देबा। होश करा ना, होश करा ना बाबू, उठा ना। अरे होश नहीं होई छ रो। की वाला कोन गट्टा में लगल? अरे ओई में लगल है, उठबे नहीं करे है। बाप रे बाप रे, सीधा करा, सीधा करा, रुक, सीधा करा ना हो। ए बाबू सीधा करा ना, सीधा करा ना, होश। सीधा नहीं कैल होइया, जना बुझा गट्टा फूल गेल रो। बाप रे गट्टा फूल गेल सही में बाबू हो, गट्टा फूलले जाय है। अरे टूट त नहीं गेलै रो? टूट गेलै? बाप रे बाप, अगर टूट जेतै तऽ यौ फेरी में हम पड़ि जाब, फेरी में पड़ि जाब। आँय धान एने सब सबटा बोरी राखल या खरियाने में, अब केना हमरा अकेला हेतै? अरे बौआ रे, जना बुझा है चोनरिया भैया रे। चोना भैया? हाँ, बाप रे, सब सत्यानाश भेलै, सब सत्यानाश भेलै। उठा, होश कऽ के कम से कम उठा, चला तोरा डॉक्टर से पहिले इलाज बारी करा दै छियौ। अरे उठल है तब ने। बाप रे बाप रे बाप रे, अरे ओहो हाथ तोड़बे तू? अरे ई हाथ हम केना तोड़ि देबा? उठा, बाप रे, उठा। बाप रे बाप, अरे सब बोरी आब धान के हमर रहि गेल खरियानिये में। आय तू कोन फेरी में हमरा डालि देला? तोरा देख के नहीं चलि भेलौ, देख के नहीं चलि चक्कर भेलौ। आबै है रे बौआ, अरे ओते भारी छलैया, हम की जाने गेलियै ठेस इहो लागि धान गेलै। के आब हमरा चला, पहिले तोरा हम घर पर पहिले छोड़ै छियै, तकर बाद हम धान के उठायब। अरे घर पर छोड़बा कि डॉक्टर के बजा के इलाज चला ना, करबेबा? डॉक्टरे के हम बजा देबा, नहीं तऽ लऽ चलबा डॉक्टर के नाम। सत्यनाम से आबो कोची आंगन में के छी? हम खेलकला बाबा छी। ओ बाबा। हाँ हाँ। बाबा छथिन, आरती लऽ कलखिन? हँ। हाँ। लाबत। जय हो, जय हो माता रानी, जय हो। जाथुन। एहिमे किछु दक्षिणा देबै ने। ओ यानी कि बिना बिना पैसा के नहि होइ छै आरती? नहि नहि, बिना पैसा के नहि होइ छै, तऽ पुण्य केना हैत अहाँके, से कहू। इहो कोन तम्बा करै छथिन? कोन तम्बा? एहन कोनो बात भेलै ग? आँय, 500 लोक 1000 दै तब जाके आरती लै छै। बुझब, पाइ नहि देबै तऽ हमरा भरि पेट भोजने करा दिअ। भोजन करा की? आई खा के नेलखिन अपना घर से से? आँय, कोने किया छथिन? के बात? तते विपद पड़ैया से देखे। विपत? कोन विपत? ऑटो वाला संगे हमर घर वाली भागि गेलै। के दैया, के दैया, हिनकर घर वाली होटल वाला संग भागि गेलै? ई चाउमीन सब खाए के लोभ में, गुपचुप सब। चाउमीन गुपचुप सब खाय के लोभ में भागि गेलै? किया, यानी आनि के नहि दै छलखिन से? हम के रहिते नहि छलै, रहै छलै मंदिर पर। तऽ जब कनिया पर ध्यान जे नहि देथिन तऽ भगबे ने करतन। 3 दिन से नहि खाना खेलहुँ। 3 दिन से खाना नहि खेलखिन हँ? बुझो कते शौक से हम बनेलियै कि हमर ससुर और घर वाला खायत, अपना परिवार ला बनेलियै खीर पूरी तरकारी। हम ओते कोने की करिए? अच्छा चलथुन, हमरे घरे भोजन कर लियथिन। भऽ जेतै ने? हाँ हाँ, खिया देबनि हिनका, चलौथ। आब बेचारा पंडियो जी के ऊपर कते विपद छै, 3 दिन से भुखले छथिन। बैठत बैठत, ई लौथ, खाउथ। सतनाम सैबो, सतनाम सैबो। है, ई कथी ला चढ़ाबै छथिन? कोन मंत्र पढ़ै छथिन? ई बहु मरि गेलै ने, तकरे नाम से चढ़बै छी। बहु मरि गेलै? लेकिन अखन तक कहलखिन खा कि बहु हिनकर भागि गेलै होटल वाला के साथे। ई 17 गो केने छलियै। 17 गो हिनकर बहु? हाँ। गई मैं, गई मैं, 17 17 गो बहु हिनकर? पंडित जी, 17 गो बहु के संभाले के ना छथिन ये? ए, कते मरि गेलै, कते भागि गेलै। हाँ? एनाहिते कऽ कऽ के भागि गेलै, एगो बचलै ना। बुझा, एगो जे बचलन तऽ बना के नहीं खाइला? ओहो ने भागि गेलै। ओहो भागि बना के के देतौ? अच्छा, बुझलियै बुझलियै, सब बात बुझलियै। कते घुमा के कहै छथिन एकटा बात के। खाथुन। की कहू, हम ने घुमा के कहै छी, अहाँ मगर सोचै छै घुमा के। हाँ, हमरे सोच गलत छै, हमी घुमा घुमा सोचै छियै। आराम से खाथुन ने, आराम से। कनिया, अहाँ हमर बहु रहितियै तऽ कते गरम गरम बना के दितू हमरा, आ खायमे कते मन लगतै। है, हिनका गुलाज नहि होइ छनि, लज होइ छनि, मार पार हिन धक हिनकर बहु कहाँ ने हम रहै छियै खाइ तो। कनिया, आर पीबै ने कनी? नहि छी, आब खत्म भऽ गेल। ए, आधा किलो खाइ छियै। तऽ कोनो हम निमंत्रण देने छलियै कि भरि पेट खियाउ यन? ए, खिबै अपना के- मन से जे खिया देल से भऽ गेलै। जाथु न तऽ। खीबै के मतलब होइ छै भरि पेट दऽ दै छै सबके, बचलो जे रहै छै से दऽ दै छै। हमरा अपने घर में काम काज ला आदमी सब यऽ। की खाओ? बाप के आलू आ बाप के तऽ हाथे टूटि गेलै, की खाओ आप? आँय? बाबूजी कहाँ टूटि गेलै? हाँ। की कहै छियै यौ बाबूजी? कनिया, दौड़ू। की कहै छी, धान के बोरी कपार पर लऽ कऽ आबै छलै, आइ पर तलमला के गिर पड़लै, हबे गट्टा तोड़ि देलकै बुढ़बा। दैया के दैया। आब तऽ लऽ ले, आब 5000 के धक्का में पड़े तो आब। संभल के हिनका चलल नहि होइ छन। आँय? कनिया, तते भारी छलै जे ठेस लागि गेलै, गिर तऽ पड़लियै। कोन जरूरी छै एक बेर ओते भारी उठा के लाबै के? कनि कनि लाबि देथिन ना। से सब हिनका चौपट कहियो भऽ गेल। हिनका। काम काज सबटा चौपट भऽ गेल। धान के बोरी से राखल यऽ हमरा ओ खरियानी में, अब ओकरा ओ नहि ओ बैसे ओ नहि बनतै। आड़ि पर आबै छलहुँ लऽ के, ओहो आड़ि पर दूगो बोरी रखले रहि गेलै। ए कनिया, एगो पूरी लाउ ने। नहीं पंडित जी, हिनका किनको समझ छन कि नहि छन? अतऽ हमर बाबू के हाथ टूटल ये, हिनका खाय के पड़ल छन। जाथुन अतऽ से, चल जाथुन। ये छोड़ू ओ सब बात, कहलहुँ की, की? 5000 रुपैआ दियौ तऽ बाबूके प्लास्टर करबा दै छै डॉक्टर लग लऽ जाके। 5000 रुपैआ? हाँ, लऽ। हमरा देने छी रखै ला किया? आँय? अरे तऽ केना तू तऽ प्लास्टर करबाबै के है ने कटा के। बाप रे, बड़ दुखाया रे। लऽ कनिया, चलै बड़ छियै। दुखाया। लऽ चलै छियै, लऽ चलै छियै डॉक्टर लग। जल्दी दियौ ने, जल्दी दियौ ने, जल्दी। कहाँ से दू यार? इएह सब ला हम पैसा जे कुछ बचा बचा के रखैत रहै छी तऽ कनिको चैन रहैया, आ एक एक कऽ कऽ मांगि लै छी हमरा से। एना करू, कान के झुमका लाओ। कान के झुमका? कान के झुमका लाओ। यौ, कान के झुमका? आँय? अरे, इएह बन्हक दऽ कऽ अपन बाबू के इलाज करबा दै छियै ने, गट्टा वाला बात है। कन एना केना छोड़ि देबै? कोनो कामो काज नहि कए लेतै एहि गट्टा से अगर छोड़ि देबै तऽ। वएह तऽ। जल्दी लाओ। बेर बेगर तला पैसा बचा के नहीं रखब। हमरा गहना गुड़िया पर अहाँ सबके ध्यान रहै है के हमरे गहना गुड़िया पर? हम के मौगी पहने है ना लोग, हम चल जेबै कतौ। अरे आउ। फेर कमेबै, फेर एतै, लाओ। अच्छा, कोई बात नहीं। बाबूजी फुलले के जाइ है रे। बाबूजी कहाँ टूटल है जा पहले हिनकर इलाज करा। बाबू जा इलाज करा। ना गुड़िया हमर बाधो में चले तो पहले बाबूजी के इलाज करा। उठा ना रे। उठ तो बाबूजी, उठ तो। गट्टा पकड़ के नहीं उठैयो, नहीं उठैयो। बूढ़ पुरान भेली, हड्डी कमजोर भेल। हम चलिया। चल, अहाँ कतऽ जेबै? अंगना में रहू अहाँ। हम नहीं। आ धान के बोरी आइल आइल पर हेतै दूगो, उ वाला आनि के राखि लेके। अच्छा ठीक छै, आनि लेबै। चल के दैया, के दैया, बुझल तऽ केहन विपद चलल हमरा घर में। आय बाबूजी के हाथ टूटि गेलै, काम काज के दिन में हाथ जे टूटि गेलै केना होतै काम काज घर अंगना के आब? आय धान सब ओते खरियानी में रखल छै, हम कोना हमर घर वाला अकेले काम काज की दै? दै ई पंडित जी की करै छथिन आय चूल्हा लग में? हाय पंडित जी, हाय हाय, ई की करै छथिन ये? कनिया, अहाँ नहि देबै तऽ अपनो से लऽ के खेबै ने। गै दैया, गे दैया, हमसब भरि पेट खा के जाइ छियै। पंडित जी खीर खा गेलखिन की? हँ, खाइए गेलियै। हँ। कथी भेल छै हिनका? गै माय के माय, एक लोहिया तरकारी में कतबे तरकारी छै गे दैया, के दैया। आ ताहिमे हमरा सब ठकै छलै नहि इएह बच्चा के छलै कि छलै? नहि छलै बच्चा? छलै तऽ हमरा परिवार ला छलै कि हिनका ला छलै? हमरा नहि नहि, तें हम ताबे गेलियै अहाँ अमर, ताबे हम अपन निकालि निकालि खूब खेलहुँ। हाँ, जब ई भेल पेट तऽ खाइ लेलखिन तऽ आब कथी तकै छलखिन? ओतऽ लऽ जेबै ने। लऽ जेबै? समेट लितियै आ बस बान्हि लितियै, लऽ के चलि ये जैतियै। दैया के दैया, रातिमे खैतियै कि नहि खैतियै? भरि पेट हुइरो लेलकै तकर बाद से उठा के लऽ तऽ जेतै। जोगाड़ो करबै कि नहि करबै दोसर दिन का? पहिले पहिल के ठीका लगा बैठल छन, ठीका लगा। अखन तो जाथिन हमरा अंगना से, जाथुन। कनि दऽ दिअ जाथुन ने, बान्हि दिअ ने तकै कनि। छथिन बा बड़, हिनकर बर्दाश्त केलियै हम बड़। जाथुन ओतऽ से। गे दैया, गे दैया, कते नीक से हम कते प्रेम से खीर पूरी बनैली, तरकारी बनैली। कनिया, कि हम दऽ दिअ ने कनि। बहुते देलियनि, पकड़थुन। कनि दक्षिणा दऽ दियौ ने कनिया। एको रुपया नहि ए, देबै। ए, ई भरि सब पेट खियेलियै से देखियौ, जाथुन। मंदिर पर अथी सब सीढ़ी बनबै के छै कनि। सीढ़ी? हँ हँ। कथी के सीढ़ी? कथबारी में। है कथी के सीढ़ी बनेतै? ई जे ओहि पर चढ़तै ने हाँ। तऽ सफैया सब करै सब लए। हे मंदिर के ऊपर में रस्सी बांध लियथिन आ रस्सी पकड़ के चलि जाथिन, जाथुन। रस्सी से केना हेतै कनिया? जाथुन न, जाथुन। दक्षिणा दऽ दियौ कनिया। नहीं हम देबै एको रुपया। जाथुन, जाथुन ओतऽ से। कनिया। हाँ। एक बेर तऽ कहियौ तऽ सतनाम से आबो। है हम क्या कहे सतनाम से आबो? है कनि कहियौ ने। अच्छा ठीक छै, सतनाम से आबो। सतनाम से आबो, सतनाम से आबो, सतनाम से। के दैया, के दैया, ई पगला पंडित छलखिन की? गेदाय गेदाय, आइ भोरे भोरे केकर मुंह देख के उठलो कि एको गो टेम्पू गाड़ी के दर्शन नहीं भेल। आँय, आ पेरे पेरे हम जा रहल छी। हमर भौजैया के हम धो छी, एको रत्ती बुझलकै कि ननद आबै है तऽ रिक्शो भेज दै छी कि हमर ननद के लिए अयतै। आँय, जेना ही सुनलो कि हमर बाबू के हाथ टूटि गेलक हँ, तेना ही सबटा काम काज छोड़ के आ जाइ छी बाबू से भेंट करे ला। नहेबो नहीं कैलो, खैबो नहीं कैलो। के कान में के लगे भर ना। हाँ बाबू, काने वाला भर। क्यों ना लल बौआ? बड़की दाई। बाबू, गोर लागै नीक छी। रह बौआ। गोर लागै छौ छै ने? बड़की दाई। हाँ ठीक छी, तू केना छै? ओ तो जेना ही तू फोन केला तेनते हम दौड़ल अयली, बुझता खानो पीनो नहीं खैली, नहेबो नहीं कैली। हम कहले छै बाबू के देखाबै छियै केना की हो। ठीक छौ ना? गे बौआ, ठीक की रह, हाथ टूट गेल बोरा धान के लऽ कऽ गिरनी से। तू ठीक से काम काज करबे नहीं करै छौ, धरफड़ धरफड़ करबू तऽ की होतो? इएह सब न होतो। की कहै छै बड़की दाई, अरे हमरा सबके एते ने अखन परिस्थिति कतऽ जा खराब रहल छु से? लऽ जाइ छौ डॉक्टर लग बाबू के प्लास्टर करबाबै लए। डॉक्टर लग ले जाइ छु? की कहियो तोरा दाई, हमरा सबके एते ने परिस्थिति खराब यऽ कि पाइ कौड़ी नहि यऽ हाथ पर, ताहि दुआरे कनिया के कान बारी लऽ कऽ जा रहल छी। भरना दऽ देबै आ तकर बाद जे पाइ हेतै ताहिके बनकी इलाज लगाबै जाइ छु करेबै। कान में का? हँ। देखिए ला, बता। दै छी कनिया के कहलियो सोना कि के कान सोना वाला। के हो ना हो, सोना के हो बुआ? हाँ गे दाई। हाँ। सोने हाँ के है। सोने के। ओरिजिनल सोना है कि नहीं? हाँ गे दाई, ओरिजिनले सोना है। कते पाई के जरूरी है? की कहै छै, 5,000 कम से कम जरूरी है, 5,000। बुझो, 5,000 रुपया के जरूरी है। हाँ। तऽ तू दोसरा लग जे जाइ छलू तऽ हमरे लग ना तू अइता रह, हमरे ना कहता रह कोनो बात? आँय, तोहर कहै के की मतलब हो? हमरा कहे के मतलब है कि ई कान में के तोरा लग रहतो या हमरा लग रहतो, बात तऽ बराबरे भेलै। हाँ। आँय, ताहि दुआरे पैसा हम दऽ दै छियौ, अम्मी रख ले छै कान में के। तऽ राखि ले, राखि ले। अरे हमरा तऽ पाइ छै, पाइ के जरूरी है ना। भऽ गेलौ दाइ? हाँ हाँ, पूरे 5,000 है। ठीक। बाबू, जा तू ठीक से इलाज बारी करा ले, ठीक है? अरे ठीक है जे बौआ, हम जा तू दोसर घर रंग जा। कान वाला भरना लगैतो से अपना बहिने के दऽ देलौ। जा, अरे हमरा खाना तऽ पीना पाइए के खइहे, जा, जरूरी है। हम जाइ छियो घर। चला बाबू, चला। जा। जो जो जो, भौजाई हो अच्छा, घरे ठीक है, पर चल जो। जाइ छै, जा ना तू। जो। बाप। बौआ रे, तू कते बेवकूफ छी। तोरा एतनो ने दिमाग छलौ कि आब ई कानमे के हम तोरा वापस करबो। ई कानमे के आब हमर भऽ गेलै। आब ई हम पहिरबै कानमे का, आब हम पहिरबै।